छौ नानी गाँव रे, कतौ छी रे? रे चुनालाल रे। हाँ भाईजी, की भेलै भाईजी, की भेलै? ने हाँ नानी गाँव जाइ छौ। मैं नानी गाँव जाइ छै? हाँ। अरे भाईजी, हाँ। मैं नानी गाँव किया जा रहल छै? बहुते मारि पीट भऽ गेलै my बाबू में। My बाबू में झगड़ा भेलै? ओ गु भेलै उत्तम बजरा गु। बुझी मैं चल जेतै नानी गाँव तऽ अपना सब अकेले लबी। इएह तऽ हम सोचि रहल छियै, कहै छै दोसर विवाह कऽ ले। मैं मैं गोजला? हाँ। अले चली, मैं जब मैं दो चल बियाह कऽ लेते तऽ एने तऽ बाबुओ दो चल बियाह कऽ के मौगी के दो चला लेते। तऽ अपना सब कतऽ रहबी तो? आ दो चल में आई तो अपना सबके बद मार मारते भाईजी, ताहि दुआरे कहै छौ हाँ। चोल बकरी के अपना जब चल मैं के पाछे, मैं एक छाते लोहाई के अपना संग। हाँ चल तऽ तू चल, कखन निकलले मैं अंगना छे? निकलि गेल छल अंगना से। ताहि दुआरे चल जल्दी चल। एक भे मैं हाँ। के मनेबै, हाँ। आ एक भे बाबू के मनेबै। हाँ सही है, सही है। आ दुनू के बोइट के लाइख ले के कना घर। ए राखि लेबै कि खूब की कहबै, हाँ। समझेबै ओहि ज्ञाने। हाँ चल जल्दी चल, जल्दी चल भाईजी। बहुत पोता हमरा मार लाग, बहुत पोता जा रहल छी। चस्सा फाड़ उसी हम चस्सा फाड़ देबौ। दुनू बेटा के जन्म ने रखिए अपन, हम त नहीं रखबा। गे हम ओकरा रखबौ, ओइ सरवा के ठोठी पकड़ के मुड़ी घसेट देबै धरती में। हां ओकरा हम रखबौ। लेकिन एगो बात कान खोल के सुन ले, सुन ले कान खोल को। काय सुनियो, काय सुनियो गे? फाड़ फाड़ ले, फाड़ ले। कला मरू, हमरा न मोरे चाही, नहीं चाही। कला मरू, हमरा एहन सियाने चाही, ताहि दुआरे कहै छियौ। घर छोड़ के जा रहल छ, जिंदगी में घुर के तोरा घर में नहीं अबौ। हां त तू जो ना गे, तू जो जहां मुर्गा है तहां परात नहीं होते गे। के तू जो, हम दूसरा बको के लेबै हम। रे कह ले ना, कह ले। आ तोरा की लगे हौ हम तोरा घर से पड़ल रहबै? हमहू जाके दोसर सिया कह लेबै। ए हां दू चार बजे जन्मा ले आ कहने मारबे छौरी छिका, अरबे छौरी छिका। तो रहत ने अरबे छौरी। हाँ। तू कथी कुमार बार छे रे? तोरा बियाह भ सकत हमरा नहीं। अगर एक बेर ब्यूटी पार्लर में चल जिए, हां आ वैसा निकलियो हम तो देख लिहिन ममता कुलकर्णी लगे, ममता कुलकर्णी गे गे कॉल वाला रे चबूतरा पर कतना ब्लीचिंग पाउडर मारबी त कदै लगले रहै है। अच्छा त कतना तू चल जो ब्यूटी पार्लर चाहे फेशियल कराबे ले, लेकिन ओहने के ओहने छुछु नहीं रहबे। हम कुछ करो ऐसे तोरा नहीं मतलब। आ एकटा बात और सुन ले, तू अपन दुनू अनजनमा के जन्मल जे हौ ओकरा संभाल करके हमरा लग में नहीं आबो। कहने सरवा के आबे ले? नहीं आबो, आबे हमरा भी लग। सरवा के मुया मुया फुला देबे सीधा मार। अच्छा कोई बात हाँ, नहीं। बाप के यलुआ, तू कह जा हमर बेटा नहीं है, ऊ कहे हमर बेटा नहीं है, त की हम आसमान पर से टपक के एलियै गलै माछ जका? जकर बेटा छी तकर कह ग, हमर बेटा तू नहीं छे। रे वक्कर छौ ओकरा देख कह ग। कह ग। हम जो, हम हम जो, हम उठा जा, उठा जा। ये यलुआ दे, मार दे तू जा, मार दे, मार दे। बाबा जी के बेल हाथ दे गेल गलमाला गोचाइ जे गाम ला देने जाइ छी, देने जाइ छी, तेल दे जाऊ ने जो उ चले आए। कतौ रह, हमरा नहीं मतलब। हम तो जा रहल छी घर छोड़ के, हम तो जा रहल छी, हमरा नहीं रहबा के आई घर में नहीं रहबा। आब की करबी बाप के यलुआ, हम यहाँ के मन बचे तू बाप के मन की जे मैं कालियो की बात भेल जे तू जब लड़ाई झगड़ा क के आ तू चुप घर चल। हमरा तोरा बाप के साथ नहीं रह के है, एको रति नहीं रह के। बाबू कतऽ जाइ जा? उठला कालियो नहीं जो ना तू मार मत धइले तो भी मुंह फुला देबो हम। पेला हम केकरा मैं कह बता? केकरो कहो नहीं मतलब। बाबू my के मना के ने हम ने तोरा my के मनेबौ, मैं तोर से करतौ। हां कथी हम प्यार पकड़ जबै? हम हुइए रे से राख देबै एहन सिया के हम। गे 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 छोड़ देबौ हम। चल ना मन मेला बाबू लोक लागना मैं के हम हर किस नहीं देबौ, तोहर my हो तू जाके मनाही। बाबू बोले हम ओइ सत भद्री के देखे चाहै छियै, देखे चाहै छियै। बाजी बाजी बाप का छाय भ गेलो, चल अपने चमन बची मैं की मैं के। बाप रे बाप, एते मौगी चौकस आय जे मर्दबा कोनो वैल्यूए नहीं करतै का? आ चारि बार के बचतै और बहु नहीं चाहिए हमरा, जो हम अकेले रहब। भजन कह से हमर जेहन सिया भेलै तेहन भगवान करे, के करो नहीं दे, केकरो नहीं बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, भागल जाए। जन्म छी लोक के, लोक सुनते त की कहते कि मौगी भागल जाए। चुपचाप रह आ जो तू घर घुर कर। जब तोरे हम चले जाते जब रे जन्म के जन्म हमरा के साथे कतौ तू जेबी, कतौ जेबी हमरा साथे? चले कि हम अनजनुआ के जन्मल छियै कि तोहर जन्मल छियौ? तू ना कुत्ता के जन्मल छियै। कुत्ता के? बाप रे बाप, कुत्ता के जन्मल छियै हम, कुत्ता के बच्चा छियै। रे सारा दुआ अब पागल छै कि संकल छै कि तू हमरा बता ना, हम ककल जन्मल छियै? तू बानर के जन्मल छियै। बनल के? बाप रे बाप, हम दुनू के बनल के जन्मल छियै। बाप रे बाप, हम लोग सब बनल के जन्मल छियै। सारा दुआ रे टुनकी वाला बनले जी तू दुनू हमरे जन्मल छै, तोहर हमरे जन्मल छै। भाग तू एतऽ से। या तऽ हमहूँ कहै छियौ हम तोहर जन्मल छियौ, तोरा चल के हम कतऽ जइयै? चुपचाप तू चल जो दुनू घर घुरि कऽ, हम कतौ चल जाब तऽ बड़का दुनिया में कतौ चल जाब हम। हम के तू नहि चल जेबी कतौ, आ फेर हम कतऽ जेबै? आय जे जलबल को तकरा जो ना, ओकर माथा खोगा ना। कालियो माय गे, तू नानी गाँव नहीं जो भाई के, नहीं तो तोहर भैया भौ जाय चल लो या थूक देतो कते की देखा छाम्बो में जगला को का भाई के ये ले आन, तै दुआरे तू नहीं जो। हमरे जलबल हमरा सिखेबे, हमरा सिखेबे, मारबो धले तो मुंह फुला देबो, भागल से जो नहीं कतौ जेबै। जा, असरा कोन मतलब भाग जाय के हम नहीं हमरा कोन से ना प्यार पकड़े छै, ना प्यार पकड़े छै, मारबो छोड़बा हम। इन्ने कहाँ भागै छै बौआ सब कनिया पीछे पीछे की बात? ये चाची ये की कहू, ये हमरा my बाबू में झगड़ा भेलै या my देखियो गोल चल के भागल जाय ये। हाँ ये तोरा दो चल चैन को ले जाए, दो चल चैन को ले ये दैया के दैया या जुआन जुआन बेटा सब है, अहाँ अभी केना बियाह करबै ये? केना लाज करबै? शरम नहि होइत? नहीं होय शरम, करबै बियाह हम। गे दैया झगड़ा झुगड़ी केकरा घर में नहि होय तऽ झगड़ा झुगड़ी होतै तऽ भागिए जेतै, बियाहे कऽ लेतै। आँ कहू बहिन, अहाँके कहियो नहि सकै छी, तते दुख हम झेलै छी ने अपना घर में से हमही जानै छी। की भेल? सरदुआ ई दुनू की भेलै? गेलै गेलै जो दुनू घर पर जो, बाप लग में रहिया, बाप लग में, बाप लग में। बोला नहीं लाभ गेलियै गेलियै जो भागो की हम माथा खेने रहे बाप के कपार खेत से नहीं होया। ये जाओ न घूम का घरे, नहिरा कते दिन रहबै? आँ कतऽ जा, कोन स्या पर में जा, बजर कसम हम स्या के की भेल ये बोलू ना, की भेल? देखी हन किस्मत हमर जे ओहन घर में बियाह भऽ गेल के my गे my. ये दुख सुख तऽ होइबे करे ससुराल में। खाली बहिन हाँ किराया पर में सिया नहीं भेटे है। ये कैसन बात बोले छी, किराया पर में साय अहाँ कैला ढुलचा के साय तऽ हइये है। साय है उ सिया कोनो काम के नहीं, तै द्वारा हमरा किराया पर सिया मिले त कहू ना। किराया पर साय? हाँ अहाँ बात नहीं बुझै छियै ना। आने कान लाउ। ओ ई बात है। हाँ। तऽ किया ने किराया पर साय मिलते? चलू हम अखने अहाँ के दिया दै छी, चलू। हाँ। हाँ, तो चलू। चलू ना, देर कोन बात के, चलू चल चल चल। हम सिया दिया दू किराया पर में, हाँ। तब देखबै, चलू। तो केकरो श्याम मिल सकता है आय तो हमको बहू नहीं मिल सकता है। देख लो आँख चियर के कैसा बहू लाए हैं से। हाँ बहू गे बहू तोरा तरुआ खुए बहू, बहू गे बहू तोरा पापड़ खुए बहू, जे जे कहबे उ सबटा करबहू, जे जे कहबै उ सबटा करबै, बहू गे बहू तोरा पापड़ खुए बहू, बहू गे बहू तोरा तरुआ खुए बहू। एह देखिए हट्टा कट्ठा उल्लू के पठाव लाई है घर में, ए? जैसे बुझा रहे कि आइटम सॉन्ग कर रही है चौकी पर लेट करके। देख पड़ोसी ने जैर मार गायर भरे गिर पर तेन मौ करके लाए हैं, क्या समझ रहा है? जब हमको मौगी नहीं मिलेगा। किराया पर लाए, किराया पर 400 रुपया दिहाड़ी देंगे प्रत्येक दिन का। डार्लिंग रख दीजिए, आ गए अपना घर। अच्छा यही घर है? जी हाँ। अरे तोरी पहली ई मौगी कोन मरबा के उठा के लऽ एले? आय गे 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 आइए गे मर्दवा क्या है गे, क्या ही मर्दवा उठा के तू ले आया? हमारा नवका पति हुआ जी। नवका पति? जी। आ गया तू हमरा रोज दोसर पति खोज लेलही। और नहीं तो की। हाँ, डार्लिंग। हाँ डार्लिंग क्या करते हैं, चलिए ना। कहाँ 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 चलिए ना, कहाँ चलिए ना? अपना रूम में। आई रूम में? हाँ डार्लिंग आइए तो। है लास्ट तक गिरा दो गए होगी। देखो देखो। आगे ए तू स्या खोई त हमरा बहु देख रहल छी केन है आ इंदर के परी देखै जे जे कोई जब नहीं से से पहले तैयार भ जाए का। डार्लिंग एक बार चुमा हमको ले लो ता। बचियो केन भवे उठले का आई धोचिया बुझाए मुंह काने धोने है का। डार्लिंग हाँ डार्लिंग वो उसको चुमा ले सकती है तो क्या आप हमको अरे हम चुमा नहीं लेंगे, हम तो कहते सीधे अंदर चलो। हाँ हाँ देर कौन बात की, चलिए ना आइए। हे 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 आय आय बंद कीजिए। हे जी बोले चलिए ना। हट के रहो ना तुम, हट के रहो ना तुम। भाड़ा पर आई है, किराया पर आई है, 400 रुपया देहारी लगी, अपना घर चल जाएगी। लेकिन मेरा सहोदरी बहू हुआ। अरे तो वो भी अंदर गए। नहीं नहीं हमको ये दिन देखा नहीं जा रहा है। ये खोल के मारी गए ये तो से अच्छा गए। बुझियो बुझियो धोछिया अंदर में की कोई थोते मतवा के संगे से नहीं कि मैं बेचैन हूं, चलिए ना मेरे साथ। हट के तुम रहो ना। कैसा कैसा मुंह से तू चुमा ले ली, मुंह मांग रहा था तुम्हारा। अरे रात में ज्यादा दारू पी लिया था इसलिए। बुझिए बुझिए आई मोगी दारू भी पीती है, दारू भी पीती है, सिगरेट भी पीते हैं। हां बाबा भाईजी जल्दी चल कुलता पेन पेन जल्दी चलो अपना छाप सही है चाचा जल्दी चलो नमका कुलता पेन पेन के जल्दी चलो चल के। हां कहां कहां? हां अरे हमू जब नवका में बाप खोज ले लिए। हां अरे अब तोरी में बुझियो मोगी मर्दवा खोज देलकै हम अपन बाप खोज देलियै, तू जे my बाप अलग से खोज लेली। हां त तोला बहु मिल सकैया दोछला त हमला की my बाप नहीं मिल सकैया दोछला। तै दुआरे हमू जब केते दिन तोला छपके आछा में लैतू, तू त कहने चलाक ना जे तू अनजनुआ के जन्मल छै, तू ओतऽ से भागि जो, त हम अनजनुआ के जन्मल छी त हमला ऊपर त बाप के छाया लाबै के चाही। तै दुआरे हमू अपन बाप के छाया साया उ दे तो आदमी के हम देबो, हम तो सहोदरा बाप छियौ। ए बाप का लुआ जो कनी देल पहले पूछने छलियै की कहला तू हमर जन्मल नहीं छै अनजनुआ जन्मल छै, त हम अनजनुआ जन्मल छी त हम त अपन जाइ छी अपन बाप में ना। डार्लिंग बोले चलिए ना। अरे हट के तुम रहो ना, हट के तुम रहो ना। 20 बार कहते हैं कि तुम दिहाड़ी पर आई हुई हो, है ना? अरे ऐसे क्या बोल रहे हैं इतना हम पति का फर्ज नहीं निभा सकते हैं। कितना अच्छा लगता है हम अपने दोनों साथ में रहते थे तो। हाँ? कितना अच्छा लगता है। हम तो भगवान से कहते हैं कि हर जन्म में मुझे आपकी जैसा पति मिले। हम खराब हो गए, हम खराब हो गए। डार्लिंग हम हैं आपके लिए। हम तो भगवान से 20 बार तुम कहते हैं कि तुम सातवां मध्य में कैसा ये इंसान है। तोरी बहिनी एने की देख लाल छे भाईजी? आय बाबू त बहु अपन खोजे लेलकै दोछला, लेकिन माइयो दोछला छा खोज लेलकै। गे या केहन निदर्दी बेदर्दी भ गेला। 7 फेरा दुनू आदमी ले लियै, मंगलसूत्र पहना लियौ, सिंदूर मांग में देलियौ। एकदम चुप। अब अहाँ के ई थोपरा देखला हम पसंद नहीं करे छी, हमरा से दूर भ कर रहू मनहूस सकल छी। एकदम बल बल निकले छै तू बल निकले छै। हाय चुप। नबका पापा भात नबका पापा हैया हम नबका पापा मम्मी दुनू खोज लेलियै। अब हम जाय की कहलियै? हम नबका पापा आ मम्मी दुनू हम खोज लेलियै। अब हम दुनू भाई जाइ छी ओते रहब अपन। नबका मम्मी और पापा हां खोज लेलियै। सही बात कहल छै। चलू भाईजी चलू। अरे रे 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 छोरा रे बउआ। डार्लिंग बोले चलो ना रूम में। डार्लिंग रूम में चलो, क्या समझ लिया है तुम? किराया किराया पर आई थी, पैसा लाइए सारा दिन का 1000 रुपया दे देंगे कल बनम। अभी ले हमको चाहिए। अगर हम दूसरा अथी टेंशन में है तुम अपनी माथा फूको। बाबू अरे वो सब छोड़िए चलिए ना अंदर चलते हैं। अरे छोड़ो हमारे हाथ के अंदर क्या जाते हैं? हटो हटो उधर। अरे तुम हटो ना, चलिए ना। हम अंदर जाके की कर रहे? भाग जाके भैया कह दे हम दूर रहूंगा सब। कहीं ना हम से अच्छे तोहार आय कहली हम किराया पर चलिए आधा घंटा के लिए तो आधा घंटा वाला असी राखू बुझले ना। अपन पति बने के कोशिश नहीं करो हमर असलियत के। पैसा दीजिए। पैसा 500 रुपया बात भेल छल अहाँ के 500 रुपया हम फोन पे कर देब। ठीक 500 रुपया नहीं 1000 रुपया दीजिए। अरे 500 आधा घंटा के कोई भला 1000 दे छै, आधा घंटा के बाद भेल छले ना तो आधा घंटा के 500 जा ला सा। अरे 1000 रुपया कम से कम दीजिए। देखो हमर बेटा हमर घर से भाग गेला। मैं जा रही हूं यहां से, आइंदा कभी किराया पर औरत मत लाना बेवकूफ कहीं का। बुझियो कुत्ता कहे का मोगी चल गेलै का। अरे किराया पर के मोगी किराया नहीं करते हो कि हम लात मारे। अच्छा अच्छा ठीक है जा रहे हैं, लेकिन कभी भी जरूरी पड़ेगा ना से का तो हमको जरूर एक बार कॉल कर लीजिएगा। अरे नहीं करने वाला ओकरा अपना सा गुना थी देने तो खोलतौ से। के तकछि के तकछि दोनों छोरा भाग गेलै ना। माफी मांगे। मांगे छी। माफी मांगे छी, पहले चल के ओकरा पकड़ो, ओकरा पकड़ो। रे बाबू रे बेटा रे आओ। भगवान ई छोरा सब कहां गेल होते, नहीं गेल होते, हम की करिए, की करिए हम? रे बाबू रे बेटा रे। आओ भाईजी आ ये मला चल चल आओ चल या या या। हां देखली भाईजी, देखलिए तखन छे दुनू गोटा के दौलेने चलो, पाछे पाछे दौलबै छलो बजिए ने। आब देखली जब अपना अपन उतरलिए तो एकला सबके दुनू के दौलेलिए ना पाछे पाछे दौगेबे के लिए। आब देखी बौआ धौआ के फेल एती एते। दैबा हो दैबा, हमर बेटा कतौ नै भेटल। ये कहां गेलै दुनू बेटा हमर? ये गे केना गेलै? हम दुनू सोना बदल रे सोना बेटा। मरता सबटा तोरे कारण भेलौ, तोरे कारण। ओहे कारण भेलै हमरा कारण। हमरा कारण की भेलै? ओहे न पीत को समेत से भाग गेलियै। त हमरा शौक सिंगर के सामान लबके किया नै दै छलियै? तैला न भगलियै हम। अते गर्मी है, एगो क्रीम मंगली से क्रीम न दै छल, नवरत्न पाउडर न घमन से दे हमर सही गेल। त भागू नै त की करू? किछु देब बुझलियै? देखै छी हम दोनों छोरबा भाग गेलै ना, पता नहीं हमर बेटा कहां गेल होत, नहीं गेल होत। हे भगवान बाप रे बाप, कोई छलै के बोकरा में आब खोज लेलियै। छटपटाई के छै, छटपटाई के छै। जब बिट्टू क्या कर लगे? बिट्टू तो क्या कर ले? धोइले तो बीमार हम मुंहे फुला देब। हम के बिट्टू काटे, हम त मर छियै। बुझा बुझा मौगी सिनेमा के लबरिया थपरो मार बैठा या का अखनी मारब ना हम धोइले मुका। झगड़ा खत्म भ गेलै त फिर झगड़ा के तू या फिर क्या? अरे हम किया यहां के मारब? हम त एमहर से मारब ना। अखनी मारली ना तू? हां हां देखलिए। अरे बा लगी जा कोई फिर मारे छियै। ये हम भाग जेबै, भाग जेबै। अरे बेटा ना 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 अब ते तू जब झगड़ा ने ने करबा। नहीं बउआ नहीं करबै हम। हां ए अब दुनू के एक थल्ला बात ना। हां एक जगह रहबै। ने बाबू गला मिल गेलै, गला मिल गेलै। गला जब के कहै चलिया ओ झगड़ा लड़ाई नहीं कला, जते हिल मिल के लाबत ओते नीक लाते, ओते परिवार बढ़िया रहे। हां आ झगड़ा लड़ाई केला छै की होय छै? हां फूटे के जाए ना घर। से त सही कहै छ बउआ। आ देखा तू यहाँ कनी देल के लेल किराया पर बउ आनि लेलक दोछला। हां कनी देल के लेल हबे किराया पर मैयो छे आनि लेल के दोछला। हां ऐसे हानिए ना होइतै, लोग सब की कहतै, थू थू करतै का आइन जे कहां से ई सब उठा के लऽ त भेलै नै। ताहि दुआरे कखनो झगड़ा लड़ाई नहीं करे के चाही पति पत्नी में। नहीं अब दोबारा ई सब काज नहीं होतै का। अब दोनों देखलिए चचखलाबल बाबू, देखलिए धिया पुता केना समझा देलकै बाप माय के। हां आ केना बुझा देलकै। ताहि दुआरे अपने के कहै छी कखनो पति पत्नी ल में झगड़ा लड़ाई नहीं करब। ओहि छै की हैत दलाल पड़ि जायत रिश्ता में। ताहि दुआरे एहन गलती काम कखनो नहीं करब जेहन कि हमर बाबू आ माय कऽ लै छथि।